कह देखियौ, हमरा अहाँमे की अइ सबसँ पैघ बात, दुनिया नहि, मिथिलाके ई तऽ बुझलहुँ, अपना जे घरमे होइ छै, हम टांग घिचा घोचवल जे होइ छै। हमसब ब्लॉगिंग करै छी, अपनो सब एखन सब भाइ बैसल छी, तऽ सबके एहन गप नहि छै जे हमरा अहाँके बदबुधियार वाला गप करै छियै तऽ गप नीके लगतै, लोकके तीतो लागि सकै छै। वएह गप अइ अहाँके ई जे कहलियै जे मिथिला राज आ मिथिला मैथिली, जाबैत काल हम अहाँ आपस मे टांग घीचा घचौअल करैत रहबै, ताबैत काल तक ई सब संभव नहि अइ आ नहि हैत। प्रतापी प्रतापी राजा सब आयल रहै ओहि समय के, तकरा सबसँ नहि हिललै। भगवान राम तऽ स्वयं विष्णु के अवतार छै, एहिमे कोनो क्वेश्चन मार्क नहि छै। लेकिन भगवान राम हमर सबके गाँव के, हमर सबके मिथिला के जमाय सेहो छै। और जमाय छथि तऽ और एहि दुनिया में जब ककरो करेजा छै गारि पढ़ऽ के, तऽ राम के गारि मिथिलेटा में पढ़ल जाइ छनि आ रामेटा के नहि पढ़ल जाइ छनि, देवो के देव महादेव के सेहो गरियाल जाइ छनि जे एहन बुढ़वा बर से। ओकर कारण छै ने, हमरा अहाँके मिथिला मे हम अहाँ जे बजै छियै तऽ ई बड़ा मिठगर लगै छै आ गारियो जे लोकके पढ़ै छियै, जेना कहै छियै सार, तऽ सार के अर्थ तऽ बहुत भऽ जाइ छै। सार सार संसार सार, ये सार सार का मेला है, आ ए सार बता सार, तू किस सार का चेला है? वाह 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 वाह! तऽ एहिमे अहाँके सौंसे शुरू से अंत तक एहिमे सारे सार छै और हर सार के मतलब, टिंकू बाबू, अलग अलग छै। ई जे कहबै कि जे एकटा सार मतलब भेल जे कनिया के जे भाय भेलै। अपन मिथिला के संपूर्ण विश्व में जे इतिहास रहल छै, जे गरिमा रहल छै, तकरा पुनर्स्थापित करू। अपन भाषा एतबे के बात बात कहैत करू, अपन भाषा नहि बिसरू। अपन भाषा नहि बिसरू। हाँ, आ धिया पुता सबके नहीं सुखैयो, तेरे को समझा रहा हूँ, मेरे को समझ नहीं आ रहा है आ का बात करते हैं, हम बुझबे नहीं करते हैं। ई सब तोड़ि फोड़ि कऽ टंगड़ी नहि कऽ दियौ। टंगड़ी से टंगड़ी तोड़ि देलियै, मुड़ी से मुड़ी तोड़ि देलियै। अहाँ मधुबनी के बस स्टैंड में जाउ, दरभंगा के बस स्टैंड में जाउ, अहाँके पूछबै ककरो जे ई बस कतऽ जेतै यौ, कहत कि जे ई बस जयनगर जाएगा। जाएगा। अरे, कहाँ जाएगा भाई? जयनगर जाएगा। वो का बात करते हैं, हम तो जयनगरे जाएंगे। जे मिथिला में छी ओ मैथिल छी। जय मिथिला। जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली। हर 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 महादेव। महादेव।